छियै मूर्ति देखियौ। देखै छियै ने मूर्ति कते बढ़िया छै, आना छै। पीछा में अहाँके देखैत हैत हल्का के हनुमान जी के मंदिर मूर्ति छै, पीछा से देखैत हैत, ओहिसँ आगा में छै कृष्ण जी के। और देखै छियै ने बढ़िया बढ़िया, यानी बहुत दूर से आनल गेल छै मूर्ति सब। Okay. प्रणाम अहाँ सब गोटा के। तऽ अहाँ सब केना छी? तऽ हम आशा करै छियै कि अहाँ सब बढ़िया हेबै। तऽ अहाँ पहिले देखने छलियै कि जन्माष्टमी छलै कृष्ण जी के, तऽ एहिसँ पहिले मेला देखने हेबै, धर्म भाईजी देखेने हैत। तऽ देखियौ आइ जे छै ने से आइ पाँचमा दिन छी, शायद पाँचमा दिन छी, काल्हि छठिहार छियै। तऽ आइ देखै छियै ने एने हमरा आरके कर धर्म भाईजी कहने छलै जागरणो हैत। तऽ देखै छियै आइ स्टेज आर गड़ा रहल यऽ पूरे बढ़िया जगह। तऽ हम तऽ चलि गेल छलहुँ, हम तऽ चलि गेल छलहुँ अपना गाँव कसा चलि गेल छलहुँ, यानी ओतऽ मेला लगै छै, लगाबै छै अपने बिरादरीके आरके आदमी ने, तऽ चलि गेल छलहुँ, नहि आबै छलहुँ। तऽ आइ एलहुँ, देखै छियै ने पूरे एकरा आरके देखै छियै ने सैटबू गोलगप्पा खाय वाला सब यऽ। खाली एक बार कहि दियौ गोलगप्पा खायके छै, सैटबू दौड़त एकदम। ओकरा पता नहि गोलगप्पा कहै छै या गोलगप्पा, हमरा नहि पता यऽ, पता नहि। हम तऽ कि पानी पूरी के झगड़ा के गोलगप्पा पप्पा या दीदी पता नहीं। देखे देखे छियै ने मंदिर आइ पूरी आइ कनि अथी के काज हमरा आरके तऽ अहाँ गाँव में होइत हैत 4-5 दिन के बाद उसरि जाइत हैत। तऽ हमरा आरके गाँव में देखै छियै ने 6 दिन के बाद छठिहार छठिहार होइ छै, तब अथी होइ छै। तऽ बनल रहू ब्लॉग में, देखबै छी आगाँ हम। दोस्त देखियो आइ जे छै ने कोनो प्रॉब्लम भऽ गेल, तऽ आइ स्टेजे आर बनैया, तऽ कहलक आइ नहि छै जागरण, काल्हि छै। देखै छियै ने आइ स्टेजे आर बनि रहल छै, तऽ कहलकै लेट भए जेतै, ताहि लए कहलकै कोर्टके प्लान रहऽ दियौ जागरण के। तऽ खैर ई सब छोड़ू, चलू अहाँके हम मंदिर देखाबै छी। हम देखै छियै ने पूरे मस्त मंदिर के आइ चमकेलै, कीर्तन भजन भए रहल छै। दोस्त पहिले देखै छियै चप्पल खोलि लै छी। ई भऽ गेल कृष्ण भगवान के आंगन, देखै छियै ने आंगन छी कृष्ण भगवान के। देखै छियै मूर्ति देखियौ। देखै छियै ने मूर्ति कते बढ़िया छै, आना छै। पीछा में अहाँके देखैत हैत हल्का के हनुमान जी के मंदिर मूर्ति छै, पीछा से देखैत हैत, ओहिसँ आगा में छै कृष्ण जी के। और देखै छियै ने बढ़िया बढ़िया, यानी बहुत दूर से आनल गेल छै मूर्ति सब। और देखै छियै एहि साइड कालियो जी के मिल जायत, काली माता के। पहिले तऽ राम जानकी माता के देख लियौ, राम जानकी माता के मंदिर छै, फेर कालियो जी के देख लियौ। यानी 3 गो मंदिर एके में छै, मंदिर 3 गो रूम छै बनेने छै, तऽ तीनों मंदिर एके में छै। देखै छियै ने आइ कीर्तन, आइ 5वां दिन छी, कीर्तन आर भऽ रहल यऽ, आइ 5वां दिन छियै ने। काल्हि तऽ छठिहार, हमरा आर गाँव में छठिहार भेलाके बाद उसरैया। अहाँ कमेंट में बतायब अहाँ के गाँव में कतना दिन में उसरि जाइए मेला। तऽ देखै छियै ने पूरे यानी मस्त जगह सजेने यऽ। देखबै छियै आ बनल हुआ ब्लॉग में देखबै छियै आगाँ मेला में कते भीड़ छै। अरे यानी हम शाम में जायल छलहुँ ने तऽ बढ़िया भीड़ छलै, देखै छियै ने अखन कनमे लेट की भऽ गेलै, कतौ भीड़े नहि छै। देखै छियै ने पूरे दुकान उकान खाली। और आउ हमरा अहाँके एकटा चीज देखाय अबै छी, बिहार के सबसँ फेमस चीज गोलपप्पा, ओ सॉरी एकरा की कहियै गोलगप्पा पप्पा नहि पता यऽ, बिहार में गोलगप्पा पप्पा या कुछ नहि तऽ कहियै, हम तऽ लेकिन पानी पूरी कहै छियै, हमरा तऽ कहलो नहि यऽ। देखै छियै ने बच्चा आर ई पानी पूरी बेच रहल छै, से देखै अकर तऽ जेना लगैया सैदिये गेल यऽ। देखियौ ई बच्चा कहै छै कॉमेडी बना रहल यऽ। देखियौ अकरे अकरा लिअ गोलगप्पा, तऽ हमरा आरके तऽ खाइ नहि छियै, धर्म भाईजी से पूछै छियै खायत तऽ ठीक छै। देखै छियै ने पूरे यानी मस्त तरीका से बनि रहल यऽ। आउ देखबै छियै आगाँ। और हम और देखै छियै ने ई झूला वाला अते अथी छै ने से कहै छियै आँय। देखै छियै ने ई अथी वाला एहन छै ने से कहै छै यौ हमरो आरके झूला दिअ, हमरो आरके बच्चे छियै, झूले नहि दै छै। आब पूछै छियै एक बार और कोशिश करै छियै झूला दै है कि नहि, एक बार पूछै छियै। बाबा झूला देबै किया यौ? हमरो आरके बच्चे छियै, झूला दिअ ने। कते रुपए झुलाबै छियै? 10 रुपए बच्चा। अच्छा 15 रुपए लए लेब, झूला दिअ ने, झूला दिअ ने। नहीं। किया? नहीं। हम ईटा। हाँ। अरे झूला दिअ ने। नहीं, 50 रुपया देबै। अरे पता नहि बाबा कहि रहल छै कुछ, एहिमे हम झुलबै तऽ कुछो भऽ जेतै की? नहीं, नहीं, बड़का भऽ जेतै कुछो? यानी इहो कोनो बात भेलै कहू तऽ बड़का आदमी छोटका आदमी अगर किछो भऽ जैतै तऽ बुझतियै हँ टूटि जेतै फाटि जेतै तऽ नहि झूलऽ दै छै ई कहै छै नहि बड़के के नहि तऽ यही बताउ इहो कोनो बात भेलै। आओर देखै छियै ने एकरा आरके अखन भागि गेल छलै साइड साइकिल एकरा आरके एकरा आरके एकरा आरके साइकिलके जे छै ने से बदमाश लड़का जे छै ने से हैंडिले कोइ खोलि लैए कोइ हवे निकालि दैए तऽ एकरा आरके डरके मारे साइकिल पहिले राखि आयल। देखै छियै ने साइड आयल पहिले। देखै छियै ने ई भए गेल धर्म भाईजी आ ई नरजीत भाईजी। देखै छियै ने एकदम से आइ आयल यऽ कुछ अलगी अथी मे लगैया नहि मेला देखे ले आयल यऽ। देखै छियै ने पूरे हैंडसम बनि के आयल यऽ। ई कानै छै, ई कानै यऽ झूला झूले दे खातिर, लेकिन झूलैये नहि दैया। ई कानि रहल छै से हमरा झूला दिअ, झूला दिअ। स्थिति अहाँ सब देखलियै दोस्त? हँ। जिला मे ई अहाँ सब पता चलल हैत जे जे भी एन्जॉय लेबाक यऽ से छोटे मे लऽ सकै छी। हँ तऽ ई देखने भऽ गेल, लफड़ा भऽ गेल। देखै छियै ने एना लफड़ो भऽ गेल, पता नहि एकरा आरके कथी करै छै तऽ देखाइत नहि आयत अन्हारमे। देखै छियै ने शाममे तऽ बढ़िआँ भीड़ छलै, पता नहि एखन की भए गेल, सब चलि गेल अपना अपना घर। देखै छियै ने भीड़ कनमो नहि छै, हटि गेलै भीड़ से शान्त भए गेलै। एना लफड़ो भए गेल छै। देखै छियै छोड़ू छोड़ू हटाउ तऽ ओना लफड़ा होइ छै। ई मतलब देखै छियै ने ओना लफड़ो आर भए गेलै तऽ हटाउ, कोनो बात नहि। ओकरा आरके ओते होइत रहै छै मेला आरमे, मेला छियै तऽ हेबे करतै, कनि भऽ जाइ छै दिक्कत। देखै छियै ने एते हमरा आरके अगर देखने हेबै एगो ब्लॉगमे नहि बनल है शायद, लेकिन हमरा आरके एते आबै छै समोसा आर खाइ लए तीनू, हम धर्म भाईजी आओर राकेश। तऽ हमरा आरके एलहुँ तऽ समोसा नाश्ता आर एते केलहुँ, हमेशा करै छी। तऽ आइ तऽ हमरा आरके फिलहालमे करै छी, शाममे जे देखल जेतै। धर्म भाईजी कहै छलै हमरा लए रुपैआ तऽ खियात कि नहि, देखै छी धर्म भाईजी हमरा लए तऽ नहि यऽ रुपैआ तुपैआ। आओर देखाबै छी अहाँके गोलगप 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 गोलगप्पा, सॉरी पानीपुरी हटा, गोलगप्पा पापा पानीपुरी आब खाइ छी अपना आरके। आब पहिले पानीपुरी खाइ छी अपना आरके। देखियै छै केहन छै गाँव के पानीपुरी, केहन छै देखल जाउ। भाईजी यौ 10 रुपया के कए गो दै छियै? 6 गो दै छी। बाजार के सिस्टम यौ। 10 रुपया के तऽ देखियौ ओतऽ 12 गो दै छलै कोनो छोड़ा कोनो छोड़ा, 16 गो दै छलै। ई भाईजी कहै छै 10 रुपया के 6 गो। बढ़िया देबै तऽ हेतै ने यौ। बढ़िया से टेस्ट करल जो। 10 रुपया के 6 गो गोलगप्पा दै छै। देखै छी उ वाला पिलाबैया कि नहि। दियौ तऽ 20 रुपया के। हैया सर, एक मिनट रुक। देखै छियै ने पूरी यानी गोलगप्पे टा नहि यऽ, कचरी कॉफी सब यऽ, कॉफी सब। तऽ देखियौ दोस्त 10 रुपया के 6 गो गोलगप्पा दैया, लेकिन ठीके दैया। एकर साइज देखै छियै ने अते अते हमरा लगैया नहि मुँह मोड़तै। देखै छियै ने भाईजी कते कते दै छै। तऽ देखै छियै प्लेट तऽ दऽ देलक, लै छी सबको खाइ छी, देखाबै छी। धर्म भाईजी देखै छियै, धर्म भाईजी आइ कहि रहल छै हम एके बारमे खा लेबै। देखियौ धर्म भाईजी खा पाबै छै कि नहि एक बारमे। देखियौ तऽ देखेलक धर्म भाईजी एक बारमे खेबाक यऽ, पानि आरी नहि निकलबाक चाही। देखियौ नहि भेल खायल तऽ बनल रहू। आब इनरजीत के बारी छै तऽ देखै छियै एकरा होइया कि नहि एक बारमे खायल। बनल रहू ब्लॉगमे। आब देखियौ इनरजीत के देलहुँ, वाह देखै छियै ने एक्सपीरियंस, एक्सपीरियंस देखै छियै ने एकरा कते छै। आब देखियौ एकरा, आब देखियौ अहाँ खइयौ तऽ देखियौ इहो पानि आरी यानी अगर जे बढ़िया जगह खा लेतै ने ओकरा 2 गो देबै। आइ देखियौ आइ मोहन के देखै छियै, देखियौ देखै छियै ने मोहन खेलक और इनरजीत खा पारक पूरा। आब देखियौ हमर कैमरामैन जी के दए रहल छै, खा पाबैया कि नहि। तऽ चलू दोस्त हम गोलगप्पा खाइ छी, हमरा होइया कि नहि खायल देखबै छी अहाँके। दोस्त बड़ी बड़ी ये गोलगप्पा नहीं है ये यार, बड़ी बड़ी गोलगप्पा भैया जे दे देना, बड़ी बड़ी गोलगप्पा ये भैया लोग। देखियो आप जे जे कृष्णा खाया गोलगप्पा करा है कि ना ख्याल। लिया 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 एक्सपीरियंस यो डायरेक्टर के दियो। अच्छा चलू खाओ अहीं खाओ। देखियो एक्सपीरियंस ये एकरा गोलगप्पा खाय में केहन ये गोलगप्पा कहिया सुपर ये भैया गोलगप्पा 10 रुपया में 6 गो दैया, जकरा खाय के आबि के खा सकै छियै। देखै छियै इएह भैया छी। चलू डायरेक्टर के बारी, आब फेन साहब गेल एकर बारी। हाँ यो एवरी खा लेलक, लगैया छोटा दाना चला खा लेलक। देखियो दोस्त देखिए सब रहल चटनी और पानी और। तो चलू दोस्त आप देखै छी पैसा ककरा जेबी से निकलैया, के दैया गोलगप्पा के, जैसे गोलगप्पा खेलू के दैया पैसा। चलू देखै छी। चलू निकाले जाए जाओ, के निकालबै? धर्म भैया दियौ लइए के आयल छी। ए धर्म भैया एना नहि करियौ, दियौ ने। लइए के आयल छी दोस्त। आ लियौ यौ, दए देलहुँ 10 टका से दए देलहुँ। कृष्णा मैं गरीब हूँ, मैं गरीब हूँ दोस्त। आइ लगे धर्मे भैया के चूना लगबऽ पड़ल। चलू दियौ दियौ दियौ, निकालू जल्दी। वीडियो खेबै तब ने वीडियो देता। यौ देखा दियौ कनि कते छै, कते छै दोस्त यौ? ई तऽ जेना जेना लागि रहल यऽ नकली छी यौ। भारतीय मनोरंजन बैंक लिखल यऽ। देखियौ दोस्त पैसा दए देलहुँ भाईजी के। चलू भाईजी पैसा वापस करत काटि कऽ। तऽ बनल रहू ब्लॉगमे, गाड़ी हम देखबै छी की सब होइए मेला पर। हमरा आरके फुल एंजॉय भेट रहल यऽ मेला पर। तऽ दोस्त एहि ब्लॉगमे हमरा सबके बहुत बहुत ज्यादा मतलब बहुत ही अच्छा मस्ती करलू, जेकि देखलियै अहाँ सब कते मने सबसे ज्यादा तऽ यार गोलगप्पा खायमे मजा चलि आयल, जेकि कृष्णा के गोलगप्पा कहले नहि यऽ, ओ कुछ औरे कहि दै, जेकि देखबे करबै अहाँ सब। ओ जे छै से पानी पूरी बुझैए, गोलगप्पा नहि ओकरा होइए। तऽ दोस्त देखबे करलियै हमरा आरके कते ज्यादा मस्ती करलू गोलगप्पा खायमे। मेलामे जे छै से बहुते ज्यादा मजा चलि आयल, कियाकि सब आदमी छलियै ने साथमे, सब आदमी ओकर गोल। तऽ दोस्त चलू देखबै छी मेलामे कते भीड़ यऽ। तऽ दोस्त शामके जे छै से ओहो से ज्यादा भीड़ रहैए, अभी तऽ बहुते कम भीड़ यऽ। फिलहालमे देखै छियै बहुते कम भीड़ यऽ, देखियौ कतनी यऽ, आदमी सब नहि यऽ, जेकि और दोकानो सब आदमी सब लऽ कऽ चलि गेल अपन अपन, कियाकि ओकर सामान सब बिक गेल। तै खातिर घर पर कनि काम छलै, तै खातिर मतलब जे छै शाममे नहि भेल आयल हमरा एहिठुमा, तऽ कनि एडजस्ट कऽ लेब, कियाकि अभी कम भीड़ यऽ। अभी कीर्तन भऽ रहल यऽ मंदिर पर। काल्हि यऽ जागरण के प्रोग्राम, काल्हि यऽ प्लान बनल होइते तऽ आइए, लेकिन आइ लेट भऽ गेल खुट्टा आर गाड़ैमे, मतलब अभी खुट्टे आर गड़ाइए, तै खातिर काल्हि हैत जागरण। तऽ काल्हि हैत जागरण, तऽ जागरणो हम देखा देब सब कुछ, जेकि हमरे गाँवके जे छै नंदन भाईजी अभिषेक यर, जेकि देखनैये छलियै ओ तऽ मतलब मंदिर पर अहाँ सब देखनैये छलियै अभिषेक भाईजी और नंदन भाईजी दुनू आदमी मतलब एहि जागरण के अध्यक्ष यऽ। भुजा खा जकरा खा दियौ, ओ कहि रहल यऽ, ओकरो से कुछो कुछो पुछियौ, भुजा खाइए। तब बनल ब्लॉग में अगाड़ी हम देखबै छी और की सब भऽ रहल यऽ। अभी तऽ फिलहाल मंदिर पर कीर्तने भऽ रहल यऽ, जेकि मतलब पता नहि कते देर तक हैत। 8 बजे जे छै से आरतियो हैत, सो हम देखा देब, जेकि धर्म भैया आर देखै छियै सब आदमी साथे मे यऽ और आदमी आर गेल यऽ। ई जीत रहल देखै छियै, एकरा आरके पता नहि कथी बात कहि रहल यऽ। जे सब आर्केस्ट्रा दुआरे देखै छियै सब मारि करि रहल यऽ, सब चीज देखै खातिर आर्केस्ट्रा देखै छियै, आर्केस्ट्रा देखै खातिर मारि करि रहल यऽ। तऽ काल्हि हैत ने जागरण हैत कि आर्केस्ट्रा से नहि पता यऽ, काल्हि जे हैत देखा देब। शायद जागरण हैत, धर्म भैया कहि रहल यऽ जागरण हैत, तऽ काल्हि हम देखा देब की होइए। बनल ब्लॉग में अगाड़ी हम और देखबै छी। तऽ दोस्त हमरा आरके देख लेलियै मेलामे बहुते ज्यादा मस्ती करलू। तऽ अजीत नहि आयल यऽ मेलामे, बहुते मिस करै छी अजीतके। तऽ चलू अजीतो लए सामान लऽ लै छी, आब कथी लै छी से तऽ नहि पता यऽ, आब दोकान लए गेलाके बादे ने, लेकिन अजीतो लए कुछो लऽ लै छी। तऽ अजीत लए गेलाके बाद मिलै छी, बनल रहू ब्लॉगमे। तऽ दोस्त हमरा आरके बहुते खेलू पीलू मौज मस्ती करलू। अजीत नहि आयल यऽ तऽ अजीतो लए फिलहालमे कुछो लऽ लेलू। देखियौ जिलेबी लेना छै, जिलेबी। तऽ देखियौ जिलेबी केहन यऽ। देखियौ दोस्त जिलेबी छी, देखै छियै। तऽ दोस्त बनल रहू ब्लॉगमे, अगाड़ी हम देखबै छी की सब होइए। तऽ दोस्त अहाँ सब देखने हेबै, हम जे छै से ओतऽ बहुते जोरसँ हँसि देलहुँ। हम एहि खातिर हँसलहुँ जेकि अहाँ सबके जिलेबी देखबऽ लगलहुँ ने तऽ पन्नीमे लागि कऽ जे छै से माइके खुलि गेल छलै, माइकके सब सामान खुलि गेल छलै। एहिसँ गाड़ी हम की कहि सकै छी, स्थिति देखियौ माइकके की भेल यऽ। देखै छियै ई जे छलै से ई लगले छलै, एहिमे ई सब लगले छलै, ई दुनू खुलि कऽ नीचा चलि गेल, तै खातिर हमरा हँसी लागि गेल। देखै छियै की भेल यऽ, धर्म भैयाके हाथमे यऽ, देखै छियै की भेल यऽ। तऽ बनल रहू ब्लॉगमे, गाड़ी हम देखबै छी की सब होइए। ओतऽ तऽ पहुँचैके बाद छोड़ू दोस्त, जे चीज आनने छलहुँ से चीज तऽ शहीद हो गेल। तऽ अहाँ सबके ई ब्लॉग केहन लगल, हम आशा करै छी कि ब्लॉग अच्छा लगल। अच्छा लगल तऽ लाइक कमेंट शेयर सब्सक्राइब सब चीज कऽ देबै। तऽ फेर मिलै छी दोसर ब्लॉगमे, तब तक के लेल बाय, लव यू यार।